सरसों के साग में बथुआ धो के निक से बनाबै गे जान गे जान, बथुआ धो के निक से बनाबै गे जान गे जान, दुनू प्राणी निक से कचर कचर के खेबै रे जान रे जान, दुनू प्राणी कचर कचर के खेबै रे जान। गेदाय गेदाय कते दिन से मन लागल छल हमरा कि सरसों के साग आ भात बना के खैती। एहि पर से मिरचाइ जे कच्चा रहै छै कचर कचर के खाइमे बड़ा नीक लगैत रहै छै। तैं हम कहलियै जाइ छी दूगो साग उखाड़ि के ली आबै ला, किया तऽ साग भात एहि महीनामे बड़ा नीक लगैत रहै छै खाइमे। वैसियो हम नैहरामे जे रहै छलियै हन तऽ अपना सहेली सबके जरे चलि जाइ छलियै आ एखन मोटा के साग तोड़ि कऽ लबै छलियै आ सागके की करै छलियै मार धऽ कऽ छौंका लगा कऽ आ खाइ छलियै। हमरा बड़ा नीक लगैत रहैए साग भात खाइमे। आ एतऽ तऽ कहैयो नहि कि जरे साथे जयबो करबै, अकेले चलि एलियै आ कोइ नहि के खेतीमे आ हाली हाली तोड़ि लै छै चलि जेबै आ 2-3 साँझ कऽ के एहि सागके भुजि भुजि कऽ खयबै। हमरा साग खाइमे बड़ा नीक लगैत रहैए। एक रत्ती खेत पर नहि आबै छी आ सेब के सौंसे तोड़ि लैया साग सब आ बेटवा खौकी सब आ नहि तऽ बकरी सब हुला दैया खेत में। नहि देखै छी के पूरा चोरल सब छै बकरी सब, बेटवा दाही सब उपजायल नहि होइ छै, खाली बके चोरा चोरा खायत आ पकड़ा गेलै तऽ ओकरा तऽ हम की नहि कऽ देबै हम। आ नहि तऽ डाँट सब फेकल जाय खेत मे का साग तोड़ि तोड़ि के अथी भऽ जाइया। कनियो सुन भेल कि चोरा के तोड़ि लेलक हन, बाप रे बाप, नहि देबै के पूरा तोड़ि तोड़ि के बेकार कऽ देलक हन। तोड़ि लेलियै हाली हाली साग लेके जाइ छै बनबै आ मुरइ मंगेबै अपना घर लए के मुरइ के लए आबै ला आ दुनू प्राणी साग भात आ मुरइ धऽ कऽ कचरि कचरि के खेबै, किया तऽ हमरा घरोवला के बड़ा पसन्द छै साग। हाली हाली 2 मुठ्ठी आर तोड़ि लै छियै, आब तऽ कोइ अयबो नहि करै, आब कोइ अयबो नहि करतै। केदाय केदाय ई तऽ झुनालाल बुढ़बा बुझाइ छै, हमरा बुझाइ पकड़ा जाय। एते बढ़िआँ हम भागि जाइ छी कनिया मनिया छी, गाममे लोक की कहतै कनिया मनिया होके चोरी कर गेल छलै, हम भोगै छी। बेटवा खौकी ककर महिला ये आ के छौरिया से नहि कर। गेदाय गेदाय ई बुढ़बा जे पकड़ि लेतै हमरा तऽ पर पंचायत बैठा देतै, गाँव के लोक सब कहतै भाग भागै छी। गै बेटवा दाही गै बेटवा भेलो खोल फुटि जाउ गै चोरनिया के सब दिन बाग तू है छोड़बै छला गे। गेदाय गेदाय आइ बड़ा पर करली साग तोड़ला पकड़ा देतै, खाद पानि दै छी तऽ पाइ नहि लागै छै गै। गै बेटवा जाही हम भागै छी भागै छी खौकी गै गै बेटवा जाही ला भागबो नहि केलै। बाप रे बाप भागिए गेलै, आब की करू नहि करू से नहि कहै। बेटवा जाही के गै बेटवा खौकी भवंश नहि हेतौ, हमरा तऽ चोरबैते दिन जेतौ गै। जते साग चोरा के खाइ छै से उपाय नहि छौ, से कीन के कॉपी घरवला के खरीद के दै ले। भागै छी घरे नहि तऽ पकड़ा जेबै ना तऽ बुढ़बा हमरा कथी दैया गे दैया। ये अहाँके आँखिमे ने जाली धऽ लेने है, बीच रास्ता पर रुकल छियै। तऽ कहाँ भागल जाइ छियै ना चोर के तरह? है कथी चोर के तरह भागल जाइ छी, ऐसे दौड़ल जाइ छी घरे काम बहुत। और तोरी बनी ई तऽ मंगला भैया के कनिया है और चोर के तरह भागल घूरे जेना कोन चीज चोरी कऽ के एलै हन की? गै बेटवा दाही बेटवा खौकी तोरा धाउ सरका देबौ गै, पकड़ा जीते तो आ छोड़बौ नहि, पता से लगा लेबे करबौ ककर घरवाली छली से। गै बेटवा दाही एहन के रखबो नहि धरे छै। हमरा खेत से बे सरसो नहि लऽ गेलै, हम पछतौ नहि अनाइते जमे हे जामे। अरे तोरी की तऽ झुनाल काका, ओ झुनाल काका हमर याद ने बौआ रे, हमर याद कनी की वाला काका हो हकमल जाइ छै। की कहियौ रे कुत्ता लभालक हन बाप काल हुआ बजा कुत्ता हमरा क्या काट देलकै। कैला कुत्ता के तरह दौड़ै छै धाव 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 करै छै। की कहियौ खिस्सा तोरा, हमरा में खेत में छलो गोट। हां तब तोरा बुझले छौ पूंजी लगा के बाउ करै छी। हां से एगो मौगी बाई के तोड़ै छला गोट। मौगी? हां केहन छलै मौगी? भुटे भुटे कऽ के छलै। भूट छलै कि छोट छलै कि बड़का? भुटे भुटे एते लम्बो नहि छलै। हमरा एते घोटा? हां तोरा से कनिए छोट छलै बौआ। ओ एगो मौगी के देखलियै हन जाय कम्हर गेलै? एम्हरे जब खेती टामे छलियै ना। हां तो मंगला भैया के कनिया छलै उ। अरे तुरी के मंगला भैया के घरवाली छलै? ओ आ पता लग गेलै, मगर छोड़बै नहि। बुझा तोहर साग उहे तोड़ि के लऽ गेला हन। सब दिन वएह हमरा छुएया खेत में। आइ तक ने हम ककरो पकड़लहुँ हँ, अकरा आइ फोन पर पकड़ लेलियै। आ तेना ने धकेल देलकै हम कोदारी से कैटो जेत की। अरे भाई तोरो धकेल देलको? हाँ, धर फर में भागि रहल है आ एक पांजा एहि में रखने है साग। साग छलै ने एक पांजा? हाँ। हमरे खेत में से तोड़ल की। तोरे खेत में से? हाँ। तो बुढ़वा तोरा दौड़ के पकड़ नहीं भेला, दम नहीं है? इएह तऽ पकड़ै छलै दौगै दौगै, हम तऽ हकैम गेलियै समय के ऊपर आ गेलै। हकैम गेलियै, खाली एने से एने करे में होइ है आ तनी पकड़ ले लेत से नहीं हटके तोरा। ठीक छै बौआ, हमरा पता चलि गेलो। आब जाइ छी ओकरा घर पर, तब ओकरा बेइज्जती करबै, मंगलो के बेइज्जती करबै, ओकरा घरो वाली के बेइज्जती करबै, बेन दंड लेने छोड़बै नहि। सुनन काका एक बात कहै छियै, तू हमर नाम नहीं कहिया। ठीक छै, तोहर नाम नहीं कहबो हम। कियाकि मंगला भैया बड़ खतरनाक आदमी है, पकड़ ले है तो बड़ बड़ मारे ऊ। भैया तोहरा डर होइ छौ, हमरा कथी के डर? जे जे छौड़ा कल के सुखलावा तो बड़ बड़ मारे तू। ठीक छै, नहीं कहबो तोहर नाम। हमर नाम नहीं कहिया काका। नहीं कहबो रे। ठीक ठीक छै, जो तू दे बेटवा दही, दे बेटवा खाऊ की गए, घून फूट जतौ गए, जरा के हमरा खेत में छूले से छोड़बौ नहीं। तू जते बुझि रहल छ से ढाउ नहीं सरकार देलियौ तऽ फेर कथी ले। कहाँ गेलौ ये लछतरपुर वाली? ये लछतरपुर वाली तोरी बहिनी दुनू घर खुलल है कना मौगिया के नाम हेबे नहीं है, ई कतऽ चलि गेलै? हैं देखै छियै, देखै छियै सबटा सामान ओनाहिते है पड़ल, तेल ओनाहिते उघार है कन, ओहिमे मच्छरो मक्खी सब पड़ि जेतै आ कोनो था पता है मौगी के? हैं ओना के कहने छलै कि हम हटिया पर जाइ छी, यहाँ घरे पर रहब, सबेरे सकाल खाना पीना बनायब, आ से घर में नहीं है। ई कतऽ लापता भऽ गेलै नहीं भऽ गेलै से नहीं जानि। आँय जा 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 जा, एना किया करै छी गे? ये के मुँह में बकार नहीं हो? झूनालाल बुढ़वा ने, झूनालाल बुढ़वा। हाँ। ओकरे में से 2 मुट्ठी सरसों के साग तोड़ लेलिए। ये बुढ़वा में से साग तोड़ लेली? बाप रे बा, ये बुढ़वा एक नंबर के खरबूस है कन, के साग तोड़ ओकरा में के कर साग तोड़िला? हैं ये तोरा जब सागे खा के मन छल त तू हमरा कहिता हाट पर गेल छले के ओतऽ से सरसों के साग, बथुआ के साग, खेसारी के साग उखाड़ के ल लेतियो। हैं देखी त में हम साग सब्जी ल के एलियै हन, आ तब जाके तू साग तोड़ लेलही। वैसे अहाँ कई दिन घोसले ले हमरा साग खाए के मन करैया आ हमरो बड़ा मन कर छल साग खाए के, ओही के चलते हम चल गेलियै बुढ़वा के खेत में, 2 मुट्ठी साग तोड़ लिए। अब बुढ़वा देख लेलकै बुढ़वा? हां, पीछे से खेत अबै छै। केलही सत्यानाश, केलही सत्यानाश। ई बुढ़वा तेहन आदमी त पूरा गांव समाज में सबके हल्ला करतै, एतबे न पर पंचायत बैठा सकै है तेहन बुढ़वा है का। त बुढ़वा हम में लगा दे कनी आम के पत्ता ला, जामुन के पत्ता ला त डन जुर्माना करे है कने साग तोड़ ले ओकर सरसों के की करतै नहीं करतै से न जाए। कते कहां साग के नुका के धतिए? कहां धरबै? घर में धर, घर में चला के धर। पूछत ना, पूछतन जे तोर घर वाली त कभी नहीं आले, हम घर में नुका रहै छी। ठीक है जो। बाप रे मोगिया कहियो हमरा मारा के छोड़त, ई मरवा के छोड़त बुढ़िया। तोर घर वाली हमरा खेत में गोट किया फाड़ै छौ? हमर कनिया तोरा खेत में साग तोड़ लेलका? हां, खिहारत खिहारत भाई के हमरा में थका गेल। हां, कोई दोसर आदमी तोड़ लेने होता, हमर कनिया नहीं है त हमर कनिया त नहिरा गेलै, देखै छ अकेले छी हम घर में। हां रो, हमरा पता लगलै रो, हमरा नहीं सिखा। है तोरा आंख में सुझाय दै हा पहिले? तोरा सुझाय दै छौ। हमर कनिया यहाँ नहीं नहिरा गेल, देखै छ हाट पर गेल छलै तरकारी ल के एलियै अपने साग। हे झूठ नै बात, नहीं त डर लगबो तोरा से। गिदाई गिदाई ई बुढ़वा तब घर तक पहुंच गेलै, अब की होते नहीं होते से नहीं जाए। की हेतौ? बेन दंड लेने छोड़बौ न तोरा से। जा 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 जा, हम बहुत चोरी केबे निकल के त कथी के तू डर जुर्माना लेबा? तो हम खोजै छौ घर सब में। घर में तू कथी खोजबा? किया न खोजो रे? हमरा घर में घुसे वाला तू के छ? हमर कनिया नहिरा गेल है त तू जा दे बुझै छै नहिरा गेल छथि दे, तू हमरा झूठे बाजै छै रे। झूठ बाजै छै तोहर किया खाइ छै? हमर कनिया नहीं है। तू हमर क्या खेबे रे? त के कर किया? देख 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 कोई चांदा नहीं ढुके। हां देखिए घुस गेलै, घुस गेलै। बाप रे बाप, हमर मौगी धरे त इहे साग तोड़ के लेलकै हन, आ देखतै घर में साग आ मौगी के देखतै त पकड़तै। अरे तोरी बहनी एक छिट्टा तोड़ के आइल ना रे बगला। की भेला काका हो? ए देखी की छै? कथी हो? देखी ने, देखी ने, ई साग दिया कहै छै? हां। हां, ई हम हटिया पर से खरीद के लायल छियै क। हमरा सिखबै छै रे? देखी अरे देबै के ओ साल छै, देखी ई हटिया पर का छै, नै त पानि बहि रहल छै। हमरा ओस में भ देल छलै त ओ साल नै रहतै? हैं काल्हि हटिया पर से हम लेली एक छिट्टा साग तोड़ क। आगे के जनमल तू हमरा सिखबै छै रे? चोर पकड़ा ले त। हां, कथी चोर पकड़? हमर कनिया है घर में। साग है तो घरे में। घर में नहीं हमर कनिया, चल निकल। निकालबो कत रे गेदाय गेदाय ई बुढ़वा घरो में घुस गेले आ चारो बगल तकबो कर छै, हम पकड़ा जेबै अब की होते। ए कहां चली नहीं है हो कहै छै त हमरा सिखबै छै अरे नहीं है। अरे तोरी के ई छै तोर में हमरा तू सिखबै के है तार में हो कोई तोहर नहीं कनिया छौ रे। है नहीं है नहीं है है निकले छले ये आने चले ये दंड ले ने छोड़बो घर वाला से सब बुझ ले। फसली बुरी तरीका से फसली निकल हमरा जान ले बात जान ले बात ई मोगिया खाय के पिया के छो चोरी धंधा सिखबै छी से। हां आई के तू कखनी चौकी तर में घुस गेली? चौकी झारे छलियन तो ओ चोर बाजा जोर से। हां इधर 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 के कहल का बुढ़वा के खेत में साग तोड़ी देखै छी कते बुढ़वा बेटी हम की जानी के लिए केहन खरोस बोल रहा है कते मुट्ठी तोड़ लेबे ते लगे ना करते। आई यहां त नहिरा गेल छले त कखनी एलियै? अभी आइबे कलिए या आ कले तोर में के सामान सब सरियावे छलिए। अब नहिरा कहै कि साग तोड़ ले कर हमरा भगो की बोल दे फंसा दे कोरा फुटल हमर मार देलक साग साड़ी पहनले एने आंगी पहनले हम झूठ बगले की। हां अरे दोसर कोई तोड़ लेने होता। अरे झूठ बोले ई बुरा बज फसवा आ झूठ बाजे एकरा से लागे मार होतै मारतै सब। चोर बजा जोर से कथि करा लेलिए कथि करा लेलिए के छिल छोड़ के उ सुखला आवे कथि बोलतै उ निबंसा कथि बोलतै पुतरा उ कथि एक बार कह देला हमरा कन्या नहीं चल चौकी तोर में किया के तोर कन्या चौकी तर में सामान खोजेला नहीं जेतै हमरा तू सिखबै छै ये ई चौकी तर में घुसल छले ना। आइ हम सब के कहबै जे बुढ़वा हमर कपड़ा खोल देल छले। अरे तोरी के अरे फसा देबै सही बात को आइ हमरा ओ ले फसा हो ई बुढ़वा हमरा घर में घुसल छले। जुर्माना ले भाटा ले भा नहीं नहीं ले भा हमर बहुत साग नहीं तोड़लकै नहीं तोड़लकै नहीं तोड़लकै से हे आई के बाद अभी के बाद कुछो कहल हा जे मंगला के बहुत साग तोड़लकै त फिर तोरा फंसा देबो। कोर फुट बाबुर बाबू बाप रे बाप उनते हमरा में चोरी केलक हन उनते ई हमरा फंसबैया। देखलिए दर्शक बंधु उनते हमरा में आबै के गोट उखाड़ि लेलकै हन आ कोहै लए लिए हन त उनते हमरे पर बाजै छै। आँय से हेबाक चाही चोरे बाजा जोर से आ उनते हमरा पर जोर से बाजै छै। अब की करबाक चाही? अब जे गलती उ केलकै हन से गलती अहाँ सब ककरो नहि करब।